नवका पर्स लेलिए अहाँ कनिया। It's not a purse, mummy ji, it's a Dior. अपना दियोर लेल किया लेलिए? Dior नहीं mummy ji, Dior. It's a Christian Dior, the statement luxury bag. Christian के दुकान से? Oh gosh, mummy ji, it's a Christian Dior, the luxury bag from the luxury brand. My favorite. Lux के साबुने लेबाक रहे तो पहिले कहितौं, मिश्रा के दुकान से मंगा देतौं। एहि लेल नवका बैग किया किनलौं? Shivoham, mummy ji, it's not a soap. Even it's not a Lux soap. You know, this one is from $831, mummy ji. ओ अच्छा अच्छा, डॉलर वाला पर्स, डॉलर वाला बैग बहुत महग देने हैत ना? कते का भेल? 2-3 हजार का तऽ हैत। What? 2-3 हजार? You are so innocent, mummy ji. So this is bag is from Christian Dior, the luxury brand. So after my membership discount, it will be 75,000 only. बाप रे बाप, ये 75,000 के लोग पर्स किनता है? की सब धरबै पर्स में? दिमाग नहि अछि? नहि लोग कहै छै, माय करे कुटन पुसौना, बेटा के नाम दुर्गा दत्त। माथा में भुस्सा भरल रहे जे कारी करूठी सनक बोरा सनक अहाँ ई दियोर वाला पर्स नेने एलहुँ हँ। Gosh, mummy जी, आप इतना हाइपर क्यों हो रही हो? Relax, relax. कथी हाइपर? ए कनिया, बेसी इंग्लिश नहि झाड़ हमरा सामने। हाइपर, 75,000 के लोग पर्स लेते, एगो एतबीटा। If you want, आप इसे रख लो, मैं दूसरा ले लूंगी। वैसे भी it's Christian Dior, limited edition, so good, black bold colour. I love this colour. दिमाग में भुस्सा कसल छ? 75,000 में लोग खेत लऽ लेते, 75,000 के लोग पर्स किनते। आइ काल्हि के बच्चा सबके तऽ दिमागे नहि छै। हे प्रभु, पाइ मे खाली आगि लगेनाइ बुझै छै। Cool down, mummy ji, cool down, relax. It's not a big deal. I think you need a meditation and a therapy. ऐसा नीक तऽ हम महींस कीन लैतहुँ 75,000 मे। जे मोन होइ छौ से कर। ऐसन में रहतो ऑर्डर चले तो देतो बैंड बजाई के।